केतुका में अहाँके उप स्वास्थ्य केंद्र खुलल छलै और जे मोबाइल संख्या देल गेल देखियौ 2 2 4 2 6 2 8 2 10 11। अब भारत में 11 नंबर से कहिया फोन लागऽ लगल पता नहीं, और एखन तक स्वास्थ्य केंद्र खुले नहीं है। जहिया से उद्घाटन भेला स्वास्थ्य केंद्र खुले है यो। यो सरकार हमर घरे एतै, कहियो जे अबितै तालो खोलि देखतियै ओहिमे। तऽ सरकार नाम लए खोलि रहल छै की? हँ, सरकार संजय खाली सरावगी जाइ जी छै, एलखिन, अपने के विधायक जे छथिन एखन दरभंगा जिला के भू सुधार मंत्री, ओ एलखिन, ओ कहलखिन कि जे अगले दिन से अहाँके जे छै से ई कार्यक्रम शुरू हैत, लेकिन अखन तक कोनो डॉक्टर के आता पता नहि छै। जेना गेलै ताला मारि के देख सकै छी अहाँ ऊपर तेनाहिते छै। अखन 4 दिन भेला, 4-5 दिन भेला, और चारू खाली ओ जे एलखिन तऽ इएह सब आदमी एलखिन, प्रभारी साहब सेहो एलखिन, मगर उनका गेलाके बाद प्रभारी छोड़ू, प्रभारी के चपरासियो नहि एलखिन स्वास्थ्य केंद्र पर देखल है कि मरीज छथिन या नहि छथिन, समस्या की छै। खाली मंत्री या केओ एता तऽ तुरंत एता फीता कटवाबऽ के लेल, पाग पहिरऽ के लेल, सबके बेवकूफ बनाबऽ लेल 11 नंबर के अक्षर देलखिन। आब कतऽ फोन लगाबियै, कई नंबर पर लगाबियै, पते नहि चलै छथिन।